एलियो केना छियै कहले देखो हमरा त जे बेइज्जती कर के तोरा कलकतिया वाली कहिए लेलको से बात ओकर सपना है पुलिस जोरे बेटी के बियाह कर के जेकरा गाड़ी होय बंगला होय बढ़िया ढौआ कमाए हमरा ल है एगो पुलिस अहाँ लग पुलिस हबा छोटी है लेकिन एकदम क्यूट है इंस्पेक्टर के हमरा देख के मन कर बजाओ हां इंस्पेक्टर साहब left right left right left right left फेर स्टार्ट भ जाई भगवान कते सुंदर है ये कत से आनलिए पुलिस के कत से आनलिए गाड़ी वाला है बंगला वाला है आ पैसा वाला है ओकरा एहने चाही ना हो ये लके जाओ वहां एकरा कते सुथर है वन पीस है कतौ जाके बैठा देतै सुनो एकरा जोरे जाओ हां ई जे कहत से बात मानो अच्छा ठीक है हां कथि नाम हबा नाम हां पीपी इंस्पेक्टर कोई तो या गई तो या गई बड़का नाम वाला है चलू हम लके जाई छी बड़े नीक लड़की है राइट लेफ्ट के धछिया या तोरा गुमान टूटता या कलकतिया वाली काकी गई दया आउ न यही के इंतजार करे छलिए ये की भेल कहब तब ना अनसा लागी हम लड़का ढूंढ के आनने छिए देखो ओना ना हमरा चाही पुलिस में का लड़का पुलिस में का लड़का ये है त बात है मिल गेलै हां हे नन्हा सा मुन्हा सा इंस्पेक्टर पुलिस हट्टा कट्टा बाप रे बड़ सुंदर गे बेटी तोहर सपना या पूरा भ जतो बंदूक देखिए ठाई ठाई मारिए सब छलैया हां एते टन बंदूक है ओकरा ल बढ़िया है और रिश्ता लकैया लकैया कि लके आन छियै लकाइले देखबै बजा दू हां बचाओ या इंस्पेक्टर साहेब याओ ना लेफ्ट राइट लेफ्ट राइट कह या गो देखो कते सुंदर छोटा सा प्यारा सा बच्चा सा इंस्पेक्टर साहब कते मासूम लागे है बस चिकन के जा चल चल बैठू बैठू चल left right left right left right जा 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 stand up stand up stand up नहीं कथि भेलै कहते या एना होइते रहे कभी तो काल वाह क्या बात साहब कहते के पास चिकन बार चिकन हां बैठल जाओ गई तो या गई गई मन करियो अहाँ के देखते रही पता त कन्या है काकी आब कहू अनसा लागी हम निमन रिश्ता लके आइल छी न ये रिश्ता के बात छोड़ू ना ये अपना घर के शोभा के लागी राखो वाला माई देख ने बंदूक मर जा मर जा बेटी गई ओइ से हंसी मजाक नहीं गई बापो जिनकी ने बंदूक देखने छलिए के भाई देखी ना अकरे सन के छटका बंदूक रखने अपने जगह गई कोनो बात नहीं हट जाने होई इंस्पेक्टर साहब हां आई में गोली सच्चे के रही है हां सच्चे के रहे है सुनो ना हैं ना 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 रुको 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 हम छलिए अनुमान करत जे इंस्पेक्टर साहब अपने यते टाके है त थाना आरो अतनी टाके होती तब ना खुशी होते काकी ओतबे कथिला पूछै छियै घर द्वार दिया पूछियो ना हां इंस्पेक्टर साहब हां ये कहू अहाँ के घर केहन है हाइट पर नहीं जाओ हां हमर घर 5 महला के है 5 महला के बेटी हां आब ये कहू जे यहाँ के कार कै गो है कार त बिसरि गेल छी लगभग लगभग हेतै 10-15 टा गे बेटी गए गे कारो बिसरि गेल है कै गो न हम सब दिन आइब कार में काकी हमरा सबके त अपना आँख के देखल ह शांत रहो शांत रहो कै गो बैंक ने ढौआ रखने छियै यो सब पूछे वाला बात है बैंक में क्या गो पैसा है से गिन के रख ले छियै दे दे राम दिला दे राम देने वाले सीताराम ई कथी बजै छी नहीं किछो कहलिए राम के नाम ले है तो बढ़िया रहे आ पैसा सुरक्षित रहे बेटी बेटी बात वक्के भ गेलो तोहर जीवन साथी हे हो है जा बात फैसला करू जत कहते तत अपना बेटी के बियाह करू फाइनल समझू फाइनल जे आदमी भगवान के नाम लक ढौआ बचा रहल है वो आदमी महान है जय हो इंस्पेक्टर साहब दे दे राम दिला दे राम देने वाले सीताराम। कथि कथि कहै काकी बात नहीं बुझलियै नहीं रिश्ता फाइनल भ गेलै नै तै दुआरे भगवान के नाम लै है। हां हां फाइनल भ गेलै जखनी चाहब इंस्पेक्टर साहब हमरा बेटी के ल जा सकै छी। हां इंस्पेक्टर साहब एनी हां अखनी न बियाह होती तब न ल जेबै। त अहाँ कहली ल जा सकै छी त हम ल के चल जाइ छलियै। कखनी बियाह करबै बात फाइनल करू है अहाँ के काम है जल्दी से बात करू हमरा बेटी से बियाह करा दियौ। आ बियाह भ गेलै बुझियौ। देखियौ ना लोक आदमी कथि करे बियाह बेर में छोटे छोटे गहना बनबे हमर बेटी के नसीब छोटे छोटे साई गहना जका बने। काकी आजकल देखै छियै लोक के नजर कते बुरा रही है नजर लागि जाय तै दुआरे जल्दी बियाह करू। काचर लगा दै छी नहीं लगते नजर। सुनू अहाँ ल जाउ अखनी हां केकरो नजर त कानो कान ने ककरो कहब ने त लोक बेटी के बियाह भाँड़ दी आ लगले बियाह भ जेतै। हम सब बुझै छी इंस्पेक्टर साहब एक बाजी एना एना क के देखा दू। लेफ्ट राइट लेफ्ट राइट दे दे राम दिला दे राम देने वाले गलिया गाय बियाह ने त ताल लगैते जमाई। जाओ जाओ ल जाओ ल जाओ ल जाओ चलू इंस्पेक्टर साहब चलू चलू बेटी डांस करना डांस कर अपना चल लेफ्ट राइट अब दे दे राम आए हमरा ये ने लड़का चाहिए बस हमरो ये ने जमाई चाहिए। चल पर से तैयारी करै छी लेफ्ट राइट लेफ्ट राइट अब इंस्पेक्टर साहब आओ right left right left right. Ramauli वाली दीदी ये रमौल वाली दीदी। हां कनिया केना छी हम तो रिश्ता पक्का क के एलियै य। पक्का भ गेलै? हां बड़ खुशी के बात सब चीज ठीक भेलै मगर इंस्पेक्टर साहब तो खाली एकेटा गीत गबै दे दे राम दिला दे राम दे दे बाल सीताराम। कनिया अभी तू जा हमर काम तो भ गेलै नै? भ गेलै बड तो हमरा खुशखबरी सुनेला दिल खुश क देला। अब हमरा पर विश्वास हब गर्व हब नै हमरा पर हम कोनो रिश्ता फाइनल कर सकै छियै। आज तोरा कथि कहने छलियै कथि कह तू बात नहीं बुझे छी हाँ जहाँ लेफ्ट राइट कर छी ना कि अपने मन निकल जाए दे दे राम दिला दे राम देने वाले सीताराम। नहीं नहीं बने बनाए काम बिगाड़बे ना के माई हमरा त बुझाई सार काम बिगाड़ दे तू। रे चुप ना बाप पक्का क क लइया भ गेलु पक्का। हे बियाह कर दे बुआ तू केहनो क एक्टिंग क ले बियाह भ जतु ने तोरा जे कर के तू से कर। अच्छा ठीक है एकटा बात कहू त हां यही के बेटा या हां अहाँ के बेटा जका नहीं बुझाइया ई त सार भीख मांगते ना त परफेक्ट रहते। मार दे देख सार हमरा जे कथु करला ने त सीधा गोली मार देबो। सार कैला नाटक करे छै एमे गोली खाओ। बुआ सुन सुन हां अहाँ ने ऐ सब पर दिमाग नहीं लगाओ काम केना सफल होते बिहान से सोचू। अच्छा ठीक है कोनो बात नहीं कौन काम करबे के से जल्दी कहू करे ला तैयारी छी हम। अखनी किछ नहीं करे के है जे करे के काल करे के चल बस स्थिर से रह तू खाली भ जते काम। हमरा माई के मुंह तोर बेइज्जती केलकी ना आब हम सब देखेबे ओकरा। सखी फूल लोढ़ा चलो फुलवरिया सीता के संग में सहेलिया सखी फूल लोढ़ा चलो फुलवरिया सीता के संग में सहेलिया। हाय अखने बियाह में अखनी कैला करै छी का माई आगा में ना से मन करे गई हमरा त मन करे गीत गाना छोड़ के जमाई न बैठल केना छी इंस्पेक्टर साहब। काकी पहिने बियाह करवा दियो अच्छा ठीक है ठीक है। कोई बेली फूला लो रे चमेली फूला लो रे कोई बेली फूला लो रे चमेली फूला लो रे कोई लोरेला कोई लोरेला चंपा के कलिया सीता के संग में सहेलिया। आरो सार हम तो कहियो ने सोचले छलियै हमर बियाह हेतै हमर बियाह होय हम तो और खुश छियै कहला कि दुनू प्राणी भीख मांगैला जेबै। यार आय कथि बन बनाई छियै? नहीं कथु हनीमून के प्लान बनबै छियै। हनीमून के प्लान बाबा बेटी गई हमरा कनिका बंदूक छुओ आ राजा जनक जी के बाग।